सहरसे मे छी एखन। सहरसा के खान पीन एखन अहाँके हम देखा रहल छी। जे सहरसा अपना सब एहन मानि लिअ अपना सब एहिठमा जेहन भेटै छै ने, ओहिसँ किछु डिफरेंट एतऽ रहै छै। तऽ की सब रहै छै, चलू अन्दर जाके अहाँके हम देखेबै छी जे अन्दरमे की सब छै खानाके व्यवस्था, लंच नाश्ताके, समोसा लिट्टी की सब छै, की खाना छै, की छै, सबटा। देखियौ, ई नाश्ताके दोकान छै। ई जे जगह पर ठाढ़ छी हम, इएह जगह पर नाश्ता हमरा करना यऽ। आओ पता करै छी जे इसमे की सब छै। जेना एतऽ देखियौ, की छियै यौ? खाजा है, खाजा छै, जिलेबी छै, समोसा छै, लिट्टी छै गरम। इएह दोकान पर हम आयल छी। आउ, अन्दरमे की सब छै, हम देखाबै छी। ई होटल के अंदर के सीन छै, जतऽ हमसब आयल छी खाना खायके लेल। पूरा काला जामुन, कतेक सुन्दर काला जामुन, रसगुल्ला आओर भी छै, बहुत सारा छै। बैस कऽ हम खाना शुरू करै छी, तकर बाद देखाबै छी की सब छै एहि अन्दरमे। एखन फिलहाल झाड़ू लागि रहल यऽ, झाड़ू लगा रहल छै। अरे बुआ, कतऽ गेली रे? ई होटल के अंदर के सीन छै। देखियौ, लड़का सब काज कऽ रहल यऽ। समोसा केना है यौ? समोसा केना यौ? एक पीस 15 टका। एक एक टा हमरा सबके दिअ, कनि छोला डालि देबै। हमर सबके नाश्ता देखियौ आबि गेल, आबि गेल नाश्ता। ठीक छै। नाश्ता मे समोसा छै 15 टका। बहुत बड़ा बड़ा समोसा छै, 15 टके एकटा छै। आओर आगाँ की सब छै से हम देखाबै छी अहाँके। एहि एरिया के फेमस छै ई ब्लैक जामुन, काला जामुन। चलू, आब एकरो टेस्ट कऽ के देखै छी। ओहि जगह पर हिनकर समोसा बनै छै। बगल मे देखियौ, मिठाई सब राखल यऽ। लड्डू कतेक राखल छै से देखियौ, कतेक ज्यादा बनल छै। ऑर्डर तर्डर के छियै। चलू, आब बाहर आब फेर से देखाबै छी। इएह भाईजी के दोकान छै, जे दोकान पर हम नाश्ता करे ले आयल रहौं। बहुत बहुत अच्छा समोसा, बहुत क्वालिटी वाला है। बहुत अच्छा समोसा छलै आ गुलाब जामुन सेहो छलियै, बहुत बढ़िया छलै हिनका। चलू, आब आगाँ आगाँ। इम्हर देखियौ, एहि जगह पर हिनकर समोसा बनि रहल छै। जे समोसा हम खेलहुँ हन, ओ एतै से बनै छै। आ खाजा देखियौ, खाजा आ रहल।